कते जोर से हमरा भूख लागि गेल आ करिते धरिते कते लेट भऽ जाइ है से नहि जानि। देख दे, अखन जे हम अपन नैहरमे रहिती तऽ अखन तक रहिती 4 बेर खा लेने, 4 बेर भौजी आर करे धरे हम धरे खाइ पर रहै छी। ना तऽ अपना करू तब खाओ। कनिया कनि देखा देखा देखा, हैं ये अहाँ के ढंग ढोंग नहीं है, हैं ढंग ढोंग नहीं है ई कपड़ा तो पेरे के आना टांग पर जाके लोग खाई है का? आय बाप रे बाप, दिनो दिन जे हमर पुतवा बेकौले भेल जाय, बेकौले भेल जाय का? केना उठे के चाही, केना बैठे के चाही, केना खाए के चाही, सेहो ढंग ढोंग नहीं है। आय ई सब हमर बेटा के दी अथी है का छोट उसरवा के चढ़ा बढ़ा के जे तालीम कऽ देने आबि का गेलै खहे कल में आबे के छलै, आबि गेलै। आब 4 गो प्रवचन सुने दे हमरा ही सुने। चढ़ा बढ़ा के जेकरा अथी कऽ देने का है है ई ढंग ढोंग है। अते पर टांग पर समेट ले छी के कपड़ा का आ खाइ तो छी का टांग चियार का कने पल्लू ई ढंग हेबे नहीं है, संस्कार हेबे नहीं है का जे केना बेटी पुतोह घर में रहैया, केना खाइ है पिए। कहलकै जे हमरा संस्कार नहीं, एकरा बड़ संस्कार है। बेटी पुतोह में खाएगा तब मुँह उठा के चल अबै, मुँह उठा के चल अबै। गुंधुन गुंधुन नहीं करू, लाओ जल्दी खाना, भूख लागल है हमरा। खाइ ला? हाँ। भात दालि तो सठि गेलै। की कहलियै? भात दालि सठि गेलै। हाँ, हमरा नामे किया नहीं जे यहाँ के सठि जाए हैं आ छुच्छी बिलाई लागि जाए। भिनसरे के एक जाइए तसला के भात खा लै छी, दालि खा लै छी, तरकारी खा लै छी आ 5 बेर के जे मुँह में होर लै छी का। आ जखने बुढ़वा मांगे ला अबै है तऽ कहै छै हेबे नहीं है, न दालि है न तरकारी है। नहीं कहलकै जे बहे बड़द हक में कुत्ता से वाला पैर भऽ गेलै यहाँ के। साला हमर राजपाट है जे हमरा भरि इच्छा भोजन नहीं भेटै है आ यहाँ भरबा थरिया खाओ, खाओ भरबा थरिया। कहावत नहीं है कि सैया भेलै कोतबलबा हम तऽ नंगटे नचबै ना, सएह व्यवहार अहाँके भऽ गेल है। हम पेटे में खाइ छियै, उठा के नैहर सासुर नहीं कर दै छियै हम। जे कोन ठीक है, कोन ठीक है जे नैहरो साथे थोप? हैं? हमरा बाप माता के घर में हिनका जका छुछी लुती नहीं लागल है से भेज दी। भीख मंगिया खानदान के कहीं के। जैसे मैं सुनाबस नहीं। जेना बाप जनम नहीं देखने हो दालि भात तरकारी के आँखि, तहिना हक्को डक्को हक्को डक्को खाइत रहे का, हक्को डक्को। जाथुन बथानी पर लऽ कऽ आबै छियै। खाना देब कि नहीं देब? जाथुन ने बथानी पर लऽ कऽ आबै छियै। बथानी पर लऽ कऽ आबै छियनि। आ एतऽ की भऽ गेलै? एतऽ की भऽ गेलै? बनबऽ पड़तै। बनबऽ पड़तै। हमरा बेर में अहिना यहाँ के जे सब चीज घटि जाइए, दालि घटि जाइए, तरकारी घटि जाइए, भात घटि जाइए। ओ तऽ मुँह नहि चिरथुन, नहि तऽ हम बनाइयो कऽ खाओ खाओ भरि भरि थरिया। अहीं लऽ कऽ राज पर चलतै आ बुढ़बा कतौ चलि जाओ, कतौ चलि जाओ बुढ़बा धोथिया कहीं के। ओए को बकर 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 केने अहाँके बकर बकर केने अहाँ खाओ नहीं तऽ की कहलिए। दालि भात सटि गेलै। दालि भात थोड़ी सटे वाला है। एक हंडी भात बनौने छियै, एक कढ़ाई तरकारी आ दालि सब, तऽ भात सटे वाला है। तऽ बुढ़बा दुआरे कहलिए, बुढ़बा दुआरे बुढ़बा के देबै भात दालि तरकारी खाय ला देबै, सुखलका रोटी लऽ कऽ आ बथानी पर दऽ अयबै दालि भात तरकारी खाय कहाँ। अभी धूची कला चले ले धूची। की भेल दाइ? कैला कानै छी? अचानक चलि एली। की कहै छी भौजी, हिनकर लेमान हमरा से झगड़ा लड़ाई कैलक, हमरा मार पीट के भगा देलक घर से। मार पीट के घर से भगा देला? हाँ, दुनू साहेब में झगड़ा भेल, ताहि दुआरे हम घर छोड़ के चलि एलियै। दूर जा जाओ, अहाँके सासुर में जीने टिके है। साहेब में झगड़ा तो लोग घर छोड़ के भाग जाए है। आँय, घर छोड़ के भाग जाए है। कहली दाइ। की कहै छै भौजी? उठ। कहलियो कि साय बहु में केकरा झगड़ा नहीं होय लेकिन लोग के एना घर छोड़ के नहीं भगवाक चाही, बुझलियै? नहीं, एना के घर छोड़ के भगवाक चाही। गुस्सा पिता में कुछ कह देना। दे, चल प्रिया। भौजी। चल, चल। हमरा यहाँ रहे के है। रहे के या? हाँ, 2-4 महीना हमरा मन कैच गेला का ससुरा में। बहु बा अभी भौजी 2-4 महीना रहता है। गेदैया गेदैया पेड़ के हमरा खा जेतै। केना करिए, की करिए? कपारे खाना चलि एलै हमरा ई। दाइ, 2-4 महीना जे रहबै तऽ घर वाला की कहत? हमर बहु दोसरा जगह फसल है, ताहि दुआरे नैहर में जाके ओगर नहीं नहीं। भौजी, हमरा मन कैच गेलक ससुरा में, बुझलियै? ताहि दुआरे हम नैला चलि एलियै। हमरा रहे दिअ 2-4 महीना। 2-4 महीना? गे दाइ, गे दाइ, अगर ई धोछी हमर ननैद 2-4 महीना चलि रहतै तऽ हमरे माथा कपार खैतै, हमरे दुनू बाप बेटी मिल कऽ। की करू, की करू? कोई ना कोई बहाना तऽ लगबे पड़तै एकरा से एले सब भगाबऽ खातिर। की करू? आइडिया। हाँ दाइ। की भौजी? एहि अहाँ केना रहबै? हमरा बड़ टेंशन यऽ अखन, बड़ टेंशन यऽ। कथी भेलक का? अहाँके बाबूजी के कुत्ता काटि लेने है। बाबू, बाबू! ताहि दुआरे दाइ भोर भिनसर दुपहर जाय पड़े भिंडी हमरा सुइया धरबाबै ला, झरबाबै ला जाय पड़े है, ताहि दुआरे। तऽ की करबै? एहि ला केना रहबै? जाउ अहाँ एहि ला सब। की करबै भौजी? हमहूँ बाबू साथे जेबै अयबै। दाइ, नहि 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 नहि, हम नहि चाहै छी अहाँके दुख। अहाँके बाबू नहि, बाबू के हम छोड़ के नहि जायब। नहि, बाप रे, दाइ, नहि। बाबू। दाइ, नहि कानू, नहि कानू, जाउ अहाँ, चलि जाउ। नहीं ये भौजी, हम बाबू साथे रहब, बाबू के आगे पीछे करब। हमरा बाबू के कुत्ता काट लेलक है। दाइ, की करबै, की बाबू! कनिया, ये कनिया, कनिया! बाबू! गाय! लागै छियो। ये नेट सुर के कखनी एलही तू? आब ते छियो। कहलकै कि बाबूजी के कुत्ता काट लेलकै है भौजी कहलको। के कहलकै? के कहलकै? भौजी। गिरिया के दैया, बुढ़बा कहे बीच में आबे के छलिया, बुझो हमर भंडे फूट जेतै। गाम की करू? गे गे, ई तऽ अच्छा है है जब बुढ़बा कखनी मर जा हैं। कुत्ता काट के हमरा कुत्ता काट लेलकै। हाँ हैं, ई कुत्ता नहियो करते ने दाय हमरा तऽ ई हुलका देते। तेहन लोक है ई, तेहन लोक है का। है भौजी, अहाँ केहन छी? एते हम दुख छलेलियै नैहरा में आ ऊपर से हमरा बहाना लगाबै छी। बुझियौ तऽ आँय, केहन बात करलकै हमरा बेटी के? उ दाइ हमर मजाक करे वाली नहीं है तऽ कनि कुत्ता करते हमरा दुश्मन के, कहता अहाँ के बाप के आ दादा के। केहन बात कर? हमरा क्या कर- हमर बाबू हिनकर समझे नहीं होतन, नहीं समझियो होतन। के मतलब कथी? तऽ आँय? हिनका हम नहीं कहलियै, हम तऽ दाइ से मजाक केलियै। केहन खेलक रहियै हमर दाइ, केना बुरा मानि गेलै। बात एहन होइके चाहिए। आइ हम अहाँके भौजाइ छी, मजाको नहि कर सकै छियै? अच्छा बाबू। आँय? कहलियै हन कि दाइ के ताबे कनि गाछी उछी घुमा देथुन आ हम खाना पीना बना दै छी। दाइ भूखल आयल छथिन आ हिनको हाँ तऽ भूख लागल छै। घुमेबै नहि। आँय, ओ सबटा आम के गाछी बुझियौ एकरे भेलै ने? हाँ। आँय, दोसर केकर भेलै? ताहि दुआरे जाकऽ देखा देथुन। बाबू, एहि बेर में आम फड़ल है कि नहीं बता? दाइ गे, मालदहो फड़ल है, किशनभोगो फड़ल है आ बम्बइयो फड़ल है का। तऽ चलो ने, हमरा देखा दिह। तीनू गाछ टूटि के फड़ल है। चल चल, तोरा गाछी घुमा दै तब छी। जाथुन, हम खाना पीना बना कऽ रखै छी हिनका सब ला। हाँ। हाँ कि ने? बढ़िया जाकर तरुआ पापड़ ऊपर से छानि के राखू, कियाकि हमर बेटी भेलै पर घर के। आ कहिया कतऽ पर नैरा एलै हन। तऽ ओकरा आगत भागत नीक जकाँ होय के चाही। बुझली? बाबू। अच्छा। कते अच्छा है, देखै छियै? जाथुन, हम खाना बना कऽ रखै छियनि। ये ई तऽ तोहर घर हौ का। 20 बेर जो या 20 बेर या, 20 बेर जो या 20 बेर या। अखन तोहर बाप जिंदा हौ। चिंता नहीं करो बाबू, एहि बेर में 2-4 महीना रहब। 2-4 दू महीना। चार महीना रहतै कते? ये चार महीना हमर तू कपार 8 खराब, महीना इहाँ नहि रह। करतौ, छिसे नहि जान मन कत लगे बाप के। चल चल चल, तोरा गाछी घुमा दै छौ का। गाछी हम घुमे अबै छै का बेटी के। खाय ला बना के रखब, आबै छी। हाँ दाइ, जा, हम नीक नीक बना लै छी, पापड़ो छानि लेबै होतै तऽ। चल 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 चल। गे दाइ, गे दाइ, ई धोछी तऽ जाइके नामे ने लै है। आ हमर बुढ़वा के जे मन लगे है बेटी 2-4 महीना रहतै, ताहि खातिर कते खुश है सुनि कऽ, लेकिन हमरा बहुते बर्दाश्त नहि होतै। हम नहि नौरिन बनि कऽ रहबै दुनू बाप बेटी के, नहि हम नौरिन बनि कऽ रहब। आइडिया, जाइ छी भानस घरमे जाइ छियै तब पता लगतै कि हमरा की करऽ के छै, नहि करऽ के छै। भात दालि सठि गेल है। गे दैया, गे दैया, हमर भात दालि सठे वाला है? एक टकना भात है अखनी आ ई एक कुकर दालि है आ तरकारी। अपना ला बनबै छी हम भरि दिन भरि पेट के खायब क्यों ना हेतै एके बेर के बना लो खा लो नहीं होते हमरा होते बर्दाश्त भूख ननद हमर आयल है कहे अपन सासुर से सुख छलियल है खाना निकालि कऽ दै छी खाना निकालि कऽ दै छी ननद के हमर ननद खेतै हुबगर होतै ताकि हमरे से हमरा एहिला हमरा जरा लड़तै तऽ हुबगर बनबै छी खिया पिया कऽ खिया पिया कऽ हुबगर बनाबै छियै दैया बतियेले हम तऽ छल बड्ड भूखायल दैया दैया आइ तऽ हमर दाय हमर हाथ के खाना खेतै तऽ जिंदगी भर याद रहतै जिंदगी भर मिर्ची वाला खाना आज हमर दाय खेतै खाना सुआदि सुआदि कऽ कि नाक दऽ कऽ न जानि कतऽ कतऽ कऽ दऽ कऽ कान दऽ कऽ धुआं निकलतै धुआं। बाबू हो। हाँ। कते आम फड़ल छलो आ केहन बेदर्दा भऽ गेला, केहन निर्दर्दा भऽ गेला जे एक बोरा आमो नहीं पठा देला हमरा। से जे कहता? फुर्सत के अभाव में हम आम नहीं पहुंचा पेलियो, बुझाले कि नहीं? उ सब बात छोड़, अब एला हां तो एक बोरा तोड़ के अपन नहीं कते जाइए। आम छलो गाछी में बाबूजी, बाबा बाबू आबि गेलखुन। हां हां दा कनिया दाई के दियो खेला, जल्दी दियो दाई के खेला। हाँ, हाँ, किया ने। हाँ। दाई भूखल आयल छथिन तऽ हुनका खाय लए पियै लए नहि देबै हम। दाई अहाँ हाँ, मौजी। बैसू। बैस। बैसू तऽ आरामसँ। बैस तऽ पर ऊपर थया राख। हाँ, पलथा राख, बैसू अहाँ। बैस। हमर भौजी कते नीक है बाबू हो। बुझियौ। आखिर अहाँके ई नैहर है तऽ हम ने मानदान करबै तऽ के करतै मानदान अहाँके? कनि कहियौ के तऽ। कहलियै भौजी? खाना खाउ। टाइम दिअ ना। अहाँ हरी खाना खाउ, छाखो दै छियै। हरी छाखो दाई। हाँ। नेमहान के की हाल समाचार हो गे? की कहै छ बाबू, नेमहान के की हाल समाचार रहतो? मारलको पिटलो, ताहि दुआरे हम चलि एलियो। अच्छा के धोछी। बुझलू? बुझा। हमरा मन करे कि एहि बेर में 2-4 महीना आराम से रहू। के 2-4 महीना किया, तू 8 महीना रहबे तऽ 8 महीना रह। हाँ। धोछी। हाँ। 2-4 महीना की 8 महीना तू रहबे, खाली खाना खाना अखनी के अखनी भगबे। खा। बाबू तू नहीं खेबू? खेबै ना, पहिले तू खो, पहिले जे लोग कर कुटुम के भौजी, खा ना। खुआबै है। नहीं नहीं दाई, हम अखने खेने छलियै, पूछन बाबूजी के। मौजाई तोर भरि थरिया भिनसरे खा लै हौ, बुझलही? खो तू। जा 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 जा, की भेल? बुझा बुझा। दाई की भेल? जा, की भेलौ? पानी पानी। जा, पानी कथी ला दियौ? की भेलौ तोरा? बाबू। दवा लग गेलौ? पूरा ठोर लड़ैया। लहरै है? जा जा जा, ऐ ऐ कनिया रे, दाल तरकारी में त किया मिरचाई धऽ देले जे कान से लहरै है? बाबूजी ओना हमरा पता छै कि हमरा कनि करू मरू खाय के आदत छै, बेसी कहाँ हल्के, पता नहीं दाई केला नाटक करे। बाप रे बाप, जा, पानि दियौ, पानि दियौ, करू लागि गेलै, करू लागि गेलै, जल्दी पानी। पानि मांगै छै, पानि मांगबै छियौ का। दाई हे देखियौ, आ तऽ- अहाँ के ओतऽ बर्दाश्त नहि होत, हम सब एहने खाना खाइ छी, हम सब दिन नहि खाइ सकबै, तऽ दुआरे चलि जाउ अपन। हाय, अच्छा किया यहाँ दाल तरकारी में दली मिरचाई गे? आय, किया मिरचाई दलिए ते? अच्छा ठीक छै, लाबि दै छी पानी। एना ना तऽ सुलबाइयो उखाड़ि देबै यहाँ। हाँ, लाबि दै छी पानी। उखाड़ि देबै। पानी के धोची, रुक, तोरा अखन तऽ हम पानी दै छियौ, पानी दै छियौ तोरा हम। ओते मिरचाई खेलौ तैयो भागऽ के नाम नहि ले, तैयो भागऽ के नाम नहि ले। पानी दे, पानी पानी अते मीठा वाला देब के पी के तोरा कलेजा के ठंडा पहुंचत, ठंडा मीठा वाला कि जहरे नमकीन पानी देब तोरा ई नून वाला। हमरा तऽ बड्ड हँसी लगैया, फटफट कऽ हमरा हँसी लगैया। आब हमर दाइ जखने पानी पीतै तऽ ओकरा देखेतै। बाबूजी पानी, दाइ दाइ पानी पानि पानी पानी पानी। पानि पियो। बाप रे माते, कहीं कारू तरकारी भेलै हँ आय? बाबू। अहाँ के बाबू, नुनगर पानी लगैया, नुनगर पानी लगैया। की नुनगर भेलै? पानी लगैया, नुनगर नुनगर की पानी भेलै गे? लगैया, पानी नुनगर लगैया। पानी नुनगर है? हाँ, पानी में नून मिलाला। झपटी, फरमाइश करै छ तू, फरमाइश फरमाइशी करै छै तू। बाबूजी के कहै छियो, हे कथुन त हम पानि में नून मिला के देबै, अच्छा भात तरकारी में हम मिरचाई मिला देबै। हम बुझै छियै, हम बुझै छियै। एक नंबर के हिनकर बेटी ई छै। फरमाइशी करै आइ के बाबू, नहि। कहल के मिले मार नहि खोजे तारी। नहीं बाबू, चल निकल। अही बाबू, अही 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 चल पर साई के नहीं सोहाई तो मारी पीटी होते या चल पर। निकल। या चल पर। तोरा ससुर आदमी के तो गुजारा नहीं हुए वाला है। चल निकल एतऽ से। फरमाइशी करे है फरमाइशी। आब काटा हमर जा रहल है हमरा घर से। दाई ई लिया। निकल। या चल पर, यहाँ घर वाला के सोहाइत न होते तो मारे पीटे धोत। ठीक जा है बाबू, जाइ छियो। जा। जा। फरमाइशी करे यार हम। हां। कहाँ दुना तब पर दाल तरकारी नीक नहीं है। बाबू, हम कहाँ- गलती सलती हमरा माफ कर दे। दाई यहाँ कहाँ कोनो गलती के लिए जा। पता है, पता है। चल, चल, चल। फरमाइशी और हम खाइ छी कि नहीं? और खाना के खाइ छी कि नहीं खाइ छी? आखिर गेलै धोची हमर ननद, गेलै गेलै, नहीं तऽ हमरा ओकर नौरिन बनि कऽ हरदम रहऽ पड़ैत। भौजी ई कऽ दिअ, भौजी ओ कऽ दिअ, भौजी कनि साड़ी धो दिअ, जेना बापके नौकर रहियै तोहर तेनाहिते। आब जाइ छियै आरामसँ पंखामे सुति रहबै, सुति रहबै फोप काटि कऽ। बुढ़बा बुढ़ लऽ कऽ जाइ छी हम खाना लऽ कऽ, मुँहेमे हम टेटल रोटीके भोकि देबै मुँहेमे। आब ठंडा ठंडा कूल कूल हवा लगते। आ हम बाबूजी, बाबूजी। जे दिया के दिया, हम कहली धोची भाग गेलै, केना के घुर के वापस चले ले। दाई अहाँ तऽ अखन तक चलि गेल छलियै। कहली कि से टेम्पू नहीं मिललै आ बाबू से से की कहलकै कि दाई रे, तू 2-4 महीना रह आराम से, अब टेंशन नहीं करे के तोरा कोई बात के। 2-4 महीना? हाँ। कतऽ रहबै? हाँ। आब नहि जेबै? कोनो अहाँके दिक्कत नहीं है? दिक्कत ना तऽ आराम से खाना पीना बना लिअ, तब तक हम आराम करै छी की। बाय बाय। बाय। बुझियौ कनि कते हम बहाना लगौलियै आँय, कते बहाना लगौलियै, कते सात तरकीब निकाललियै कि धोछी अपन ननदिके हम अपना घरसँ भगा देब, लेकिन हमर सब कयल धयल पर पानि फिर गेलै, पानि फिर गेलै। अब सब दिन एकर नौरन नौरिनिया बनि कऽ रहऽ पड़त हमरा, नौरन बनि कऽ। अब की करू? हमर प्लान सबटा फेल भऽ गेल।